चलू आइ अपने सबके नंगुर खोला के यात्रा पर लऽ चलै छी आ नंगुर खोला में शिव जी के दर्शन करबै छी। जी हाँ, तो स्थान जे पहिल दृश्य में अहाँ देख रहल छी ये चंदनपुर आ चंदनपुर से नंगुर खोला के यात्रा प्रारंभ होइए। बात करी चंदनपुर के तो चंदनपुर अहाँ सब कहबै कोन ठाम स्थान है जिनका सबके मालूम नहीं है तो अहाँ सबके बता दी कि नेपाल के पहाड़े में इहो महादेव स्थान है। जेना कि पिछला वीडियो में अहाँ सबके बतौने रही कि पहाड़े के एकटा और महादेव स्थान के दर्शन करायब। आ एहिठाम लगभग 100% मैथिली भाषी अबैए एहि पहाड़ में, ताहि दुआरे हम आइ अहूठाम के दर्शन करबाबऽके लेल अहूठाम के यात्रा पर लऽ चलै छी अपने सबके। तऽ चंदनपुर के बात करी जाहिठाम से कि यात्रा प्रारंभ होइए तऽ चंदनपुर स्थान है बर्दीवास, जे पूर्वी पश्चिमी राजमार्ग है नेपाल के, ओहि राजमार्ग में बर्दीवास स्थान अहाँ जनिते छी। तऽ ओन्हर से अगर आबऽ चाहै छी तऽ बर्दीवाससँ लगभग 31 किलोमीटर, या कटारी के तरफ से आबऽ चाहै छी मिरचैया कटारी हो तो कटारी से 31 किलोमीटर, दुनू तरफ से लगभग 31 किलोमीटर के दूरी पर बीच में चंदनपुर। एहिठामसँ पैदल यात्रा करऽ पड़ैए, किएक तऽ अहाँ सड़क देख सकै छियै, इस सड़क पर कोनो प्रकारके वाहनके आवागमन सम्भव नहि अइ वर्तमानमे। भऽ सकैए आबऽवला दिनमे एहिपर किछु भऽ जाए, लेकिन वर्तमान स्थितिमे एहिपर कोनो देख सकै सड़क एहि प्रकार अइ कि कोनो प्रकारके वाहनके आवागमन सम्भव नहि अइ। ई यात्रा लगभग 10 किलोमीटर के चंदनपुरसँ नंगुर खोला के जे खोला अइ ओहिठाम तकके आ ई कठिन मार्ग अहाँ देख सकै छियै। आ ठीक ओही प्रकारके से रास्ते नहि कठिन अइ, चढ़ाइयो कठिन अइ आ ठीक ओनाहिए जेना माँ वैष्णो देवीके मे चढ़ाइ अइ ओही प्रकारसँ या ओहिसँ किछु विशेषे कही तऽ एहिठाम चढ़ाइ अइ। हाँ, ओहिठाम अहाँ देखबै वैष्णो देवीके चढ़ाइमे विभिन्न प्रकारके व्यवस्था अइ, रास्ता ढङ्गर बना देल गेल अइ, ताहिके बाद दुनू तरफ बैरिकेडिंग कऽ देल गेल अइ, बाजाके व्यवस्था अइ, ऊपरसँ छावनी बनायल गेल अइ, जगह जगह ठण्डा पानीके व्यवस्था अइ, सब प्रकार आराम करऽके लेल बढ़िआँ बैठऽके व्यवस्था, जगह जगह शौचालयके व्यवस्था अइ। एहिठाम अगर व्यवस्थाके बात करी तऽ व्यवस्थाके नामपर शून्य अइ, यानी कोनो व्यवस्था नहि अइ। पानि अहाँके जहाँ तहाँ से लोक खरीद कऽ लाबि रहल अइ, अपन पी रहल अइ। हाँ, कतहु कतहु जे से पहाड़के पानि गिरे एक आध जगह, बाँकी बोतलके ढेर देखली हम जे से खरीद खरीद कऽ बेच पिनहारके। आ बात करी ओना तऽ ई इलाका पहाड़के, लेकिन एहिठाम पहाड़ी श्रद्धालु नजर नहि अबैए। हाँ, दोकान दौरी केने जरूर पहाड़ी सब अइ, जे दोकान दौरी अइ सामनेमे अहाँ सब देख सकै छियै सब पहाड़ीके, लेकिन जे श्रद्धालु अइ सब लगभग सब मैथिली भाषी अइ, किछु किछु भोजपुरी भाषी एक आध गो, नहि तऽ अधिकांश मैथिली भाषी अइ। आ एहि पहाड़मे नंगुर खोलाके दर्शन करऽके अबैए आ अपार श्रद्धा अइ। आइ जे है से रवि दिन अइ तैँ किछु कम भीड़ अइ आ सोमके विशेष भीड़ हैत, ताहि दुआरे हम एक दिन पहिले निकलि चुकल छी। आ एहिठाम आबऽवला श्रद्धालुके बात करी तऽ हम बात केली श्रद्धालु सबसँ, ताहिमे मधुबनी जिलासँ किछु अधिकसँ अधिक सीतामढ़ी जिलासँ या नेपालके मलंगमा या ओहिके आसपाससँ आना तऽ चारू तरफके श्रद्धालु अइ, दूर दूरके मुख्य रूपसँ एहिठामसँ श्रद्धालु एहिमे रहैए। आ एतेक कठिन रास्ता जाहिमे बहुत मुश्किल चढ़ाइ अइ, अहाँ देख सकै छियै, आ रास्तो विकट अइ, आ तैयो जे है से श्रद्धालु अबैए। आ अगाड़ीके दृश्यमे हम देखायब कि व्यवस्था एहिठाम रहऽके या खान पानके कोनो उचित व्यवस्था नहि अइ, ताहिके बावजूदो एहिठाम जे है से हजारों हजार कहीं कि सोम दिन लाखोंके संख्यामे एहिठाम श्रद्धालु अबैए, तऽ ई कोनो सामान्य बात नहि। हाँ, पुछलासँ ई पता चलल कि सावन मासमे एहिठाम जे है से विशेष भीड़ रहैए। ओना आन आन महीनामे अगहनमे 1-2 दिन या आन कोनो पर्व त्यौहार पर 1-2 दिन, नहि तऽ खास कऽ सावन महीनामे विशेष जे है से भीड़ आवागमन भक्तके रहैए। आ दोकान दौरी सेहो जे है से जएह किछु छै, कोनो खास व्यवस्था तऽ नहि, लेकिन दोकान दौरी जे अइ से सावनमे खास कऽ ज्यादा लगैए। हाँ, हमरा सब जे है से रहऽके लेल रातिमे एकटा दोकानवलासँ बात केली, ओना कोनो धर्मशाला कोनो बढ़िआँ जगह नहि, ओना पन्नीके तिरपाल बनाकऽ, तऽ ओकर कहनाम रहै कि 60 रुपैआ आदमी सुतऽके लेल 2-4 घंटा आराम करऽके लेल अहाँके 60 रुपैए प्रति व्यक्ति नेपाली रुपैआ से लागत। आ ओ दऽ कऽ जे है से हमसब विश्राम केली। आ ओना व्यवस्थाके नाम पर तऽ कही शून्य अइ, कोनो खास व्यवस्था नहि, लाइटके कोनो प्रबन्ध। हँ, रातिके समयमे सेहो हम जखन तक ई दिनके सूर्यके रोशनी अइ अहाँके देखा रहल छी, लेकिन रातिमे सेहो बहुत भीड़मे जे है से यात्री सब अइ, जेकि दृश्य नहि देखायत। तऽ चलू आब अखन हम गुफाके नजदीक आबि गेल छी। एहिठाम जे है से एकटा झरना ऊपरसँ गिरैए आ ई देख सकै छी, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ई अइ भोला बाबाके ई प्राकृतिक गुफा आ ऊपरसँ जल टपकैए आ किछु कहनाम इहो अइ कि दूध जकाँ पानि टपकैए, बाहर लोला पर पानि भऽ जाइए। ओना अपन अपन आस्थाके बात अइ, ई जे है से प्राचीन कालसँ अइ आ धीरे धीरे इहो ठाम प्रसिद्धि भेल जाइए। कुछ लोकके कहनाम कि हम बरसों बरस अबै छी। देखै छी झरना ठीक सामने, ई जे गुफाके ठीक सामनेमे झरना अइ, जाहिमे ओहिठाम स्नान कऽ कऽ ओहिठामसँ जल लऽ कऽ किछु लोक चढ़ाबैए, तऽ किछु लोक चंदनपुरके नजदीक कमलासँ जल भरि कऽ सेहो लबैए। दुनू प्रकारसँ श्रद्धालु अपन अपन श्रद्धाके हिसाबसँ, तऽ किछु लोक चप्पल पहिन कऽ अबैए पथल रास्तामे, तऽ किछु लोक, अधिकांश लोक बिना किछु पहिनने अबैए। अहाँ देख सकै छी। ओना श्रद्धाके बात अइ, जर्रा जर्रामे परमात्मा अइ, जतऽ अहाँ खोजबै ततहि परमात्मा अइ। जाहिठाम जकर श्रद्धा उत्पन्न भऽ जाय ओहिठाम सबकिछु मिलत निस्सन्देह। अहाँ देख सकै छी। एहिठामके बात करी तऽ अहाँ चलू अगाड़ी आओर दृश्य देखबै छी जे व्यवस्था कोनो नहि, रातिमे विश्राम करऽके लेल जङ्गल अइ, पहाड़ अइ, लाइटोके ढङ्गसँ व्यवस्था नहि अइ, जहाँ देख सकै, जाहि कारणसँ कि जे वीडियो ढङ्गसँ नहि आबि रहल अइ, किएक तऽ कतहु कहाँ बॉल लगा देल गेल अइ, ढङ्गसँ लाइटिंगो नहि अइ आ आओर व्यवस्था तऽ नहिए अइ। आ देखियौ सीढ़ी जे बनल अइ तऽ सीढ़ी सबपर सुतल अइ जहाँ तहाँ श्रद्धालु सब। आगाँ तक देखायब तऽ ई तऽ किछु सीढ़ी अइ जे पक्का नुमा बनायल अइ, मिट्टी पर पत्थल पर जे है से प्लास्टिक बिछा कऽ जेना तेना जे है से राति काटि रहल अइ जङ्गलके बीचमे एक पहाड़ पर। तऽ ई एकटा श्रद्धेके बात अइ, जाबे श्रद्धा नहि लोकके ताबे एतेक भीड़ आ एहि प्रकारसँ नहि जुटि सकैए। तऽ इहो एकटा श्रद्धाके केन्द्र अइ, एकरा झुठलायल नहि जा सकैए। आ अपार भीड़ देख सकै छियै। रातिके समय ओतेक वीडियो स्पष्ट नहि भऽ रहल अइ। आ ई आइ रविके राति मध्यरात्रि कही आ किछु देरके बाद सोमके सुबह भऽ जायत। तऽ जे श्रद्धालु आराम कऽ रहल अइ ओ सोम हुअके इन्तजार करै, लेकिन हमसब सोचली कि ओहि समयमे जाकऽ कम जगह होइए आ ओतेक ढङ्गसँ नहि किछु कऽ पायब, ताहि दुआरे पहिले अहाँके दृश्य देखा देलियै। देख सकै छियै चारू तरफ जे है से श्रद्धालु जहाँ तहाँ जमीनके ऊपरमे सुतल अइ। अहाँ देख सकै छियै व्यवस्था नहि के बराबर कोनो व्यवस्था अइ। अंधेरा जंगल पहाड़ पर आ प्लास्टिक बिछा कऽ कोनो बिना व्यवस्थाके एहि प्रकारसँ लाखों के संख्यामे श्रद्धालु। तऽ आइके जे वीडियोमे अपने सबके देखौली नंगुर खोलाके दृश्य आ एहि प्रकारके विभिन्न प्रकारके दृश्य विभिन्न तीर्थ स्थानमे जाकऽ, आ खास कऽ हमर ई फोकस रहैए कि मिथिलाञ्चलके जे है से तीर्थ होइ या मैथिली भाषी अधिकांश जाहिठाम पहुँचैए, मिथिलाञ्चलवासीके जाहिठाम श्रद्धा केन्द्र अइ ओहिठाम पहुँचऽके। तऽ फेर कोनो आन वीडियो लऽ कऽ अपने सभक बीच आयब या विभिन्न प्रकारके वीडियो लऽ कऽ हम अबिते रहै छी, अहाँ जनिते छी। तऽ किछु नीक लागल हुए तऽ वीडियोके शेयर अवश्य करबै। संगे अखन तक जे पेजके फॉलो नहि केने छी तऽ हमसब छी मिथिलावासी पेजके, जहाँ वीडियो देखै छी ऊपरमे लिख कऽ ओकरा फॉलो जरूर कऽ लिअ, जे अगिला वीडियो जेनाहिए हम डालबै तऽ अहाँ तक सूचना पहुँच जायत। आ जे यूट्यूबपर देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब करी। तऽ फेर मिलब कोनो आओर वीडियोके संग, जाहिमे हास्य व्यंग्य या कॉमेडी सेहो वीडियो लऽ कऽ अबै छी, अहाँके मालूमे हैत। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय।